नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। ओ काल्हि जे छै से रात्रिके टाइम एगो जवार खाय लए गेल छलहुँ और ज़्यादा दूर नहि गेल छलहुँ। ई अहाँके सनकोर्थ गेल छलहुँ और इमेजिन मोमेंट, यादगार पल, फर्स्ट टाइम ऑटो से। और अचानक जे छै से प्लान नहि छलै हमर, लेकिन सीनियर सब छलखिन और साथमे मनोज छलै, अपन ऑटो लऽ कऽ आयल तऽ कहलथि चलू। कहलियै ठीक छै। तऽ सब गोटे मिलके जे छै से निकलि गेलहुँ हँ। और देखियौ, भोज खाइसँ ज्यादा नहि रहै छै कि खाइके लेल, मेन रहै छै इमेजिन पल और मेमोरीके जे छै से साझा केने रहै छै हमरा अहाँ सबके बीचमे। जे जतऽ रहै छी ओ ई सब चीज देख कऽ कते खुशी प्रसन्न रहै छी, होइ छी। तऽ एहि माध्यमसँ हमरा रहैए ज्यादातर अहाँ सबके देखेबाक कवरेज कऽ कऽ। तऽ एखन जे छै से यादव टोल से निकलि रहल छी और ऑटोमे जे छै से मुन्नू साहब, मुन्नू भैया, डॉक्टर साहब, चुन्नू भैया, राजू काका और बबलू भैया, रोशन झा, राजू बाबा और सब गोटे जा रहल छी। एखन जे छै से एगो चीज हम देखलियै हँ यादव टोलमे कि किछु जगह बहुत सुन्दर हमरा लागल, लाइट वाइट जलि रहल छै सब चीज, लेकिन किछु जगह देखलियै एहन अंधेरा कॉलोनीके अन्दर, या तऽ अपन खुद लगेने छथि लाइट घर पर मे। तऽ ई आब हम कन्फ्यूजनमे छी कि ई बलाटमे आबैया या ई चनकामे आबैया रास्ता। रात्रिके टाइम छलै, लेकिन बहुत जगह एहन देखलियै हँ कि अहाँके लाइटके जे छै से कोनो नहि छै, कॉलोनी जेना हेबाक चाही। तऽ किछु रात्रिके दृश्य और पहुँचै छी तऽ फेर ओतुका सीन देखायब। बस पहुँच गेलहुँ और सनकोर्थ प्रवेश कऽ गेलहुँ हँ। और एगो चीज हम अहाँके बतबै छी, एखन अहाँ चनका ब्लाडके सीन देखलियै, आब ई सनकोर्थके रोड छियै और लाइटके व्यवस्था देखियौ और साइड साइड से कते प्यारा लागि रहल छै। ठीक छै, रोड साफ सफाई। चलू आब तऽ आबि गेलहुँ हँ। तऽ ई जे छै से फर्स्ट तोर अहाँके बैसल छथि और स्पेस कम छै, तऽ ई सब उठतै तकर बादे हमरा सबके जे छै से शायद काफी गाँव एक साथ छलै जवार। और मनीष बाबू मास्टर साहब उपस्थित छथि और हिनका से किछु मुलाकात। अच्छा, ओकरो दुनू के लऽ जेबै। अहाँ तऽ पढ़ाइए के सीधे आबि गेल हेबै ने? नहि। तहन ई कहलक जे हमहूँ जायब। अच्छा अच्छा अच्छा। कहलियै चल। मास्टर साहब, आ नमका गोलका वाला हुआ है? नवका गोलका वाला ही छै। तोहर लमका गोलका वाला बड वायरल भेल छलो मनोज। हँ। आब एहि बेर कोन सा वायरल अहाँ करबह? जे करी, अहीं तऽ सबटा केने रही। लमका गोलका के एक्सप्लेन कऽ दी कि चचा बाबा के पिछला साल श्राद्ध जे छलनि ओहिमे पंचमेर मिठाई के अहिना जवार भेल छलै और मनोज के जे छै जे मिठाई के नाम नहि पता छलै, ओकर नाम, ओकरा जे नाम पूछलियै तऽ कहलक ई लमका छै, ई गोलका छै। तऽ आउ जे छै से देखै छियै, लमका छै। लमका खा रहल छी। लमका के काटि देने छै। अच्छा अच्छा। मनीष, कोन सा स्वाद कहलियै? एहिमे अहाँके बीकानेरी वाला स्वाद अछि। बीकानेरी वाला स्वाद ये? बीकानेर के जे होइया मिठाई। बहुत बढ़िया स्वाद। वाह वाह वाह। किछु सीखो मिलै छै। एगो चीज देखियौ, एहिठमा जते बैसल छै सब VIP छथि और समाज जब निमंत्रण दै छै ने दोसर समाजके, एते उम्मीद जरूर रहै छै कि जरूर एतै। खाना पीना कोनो पैघ चीज नहि छियै, एगो रिस्पेक्ट। मनोज भाई जे छै से हमरा घुमा रहल यऽ सनकोर, ओहो पैदल। फेमस चेहरा यऽ लमका और गोलका वाला। मिथिलांचल के प्योर देहाती। बिहार मंदिर फेर अहाँ वायरल करब, हम बुझै छी। रुक तू एक मिनट। पहिले लगै छै। एगो चीज और छै कि मिथिलांचल के जहन भोज खाय लए जायब और पात पर में बैस के खाय लागब तऽ अहाँके जे छै से बात सब सुनबै ने तऽ बड़े हँसी आयत। और मिथिलांचल के तऽ गपे सप नामी गामी होइ छै। तऽ आउ किछु आनंद लै छी बातचीत। समझ रहा हूँ तेरी बात। और ई दुनू भाईजी के जे छै से खाय से ज्यादा देश के चिंता छलनि, पूरा खाइत राजनीति। और जवार में ना ई हम फर्स्ट टाइम जे छै से पूरी सब्जी में जे छै से पुलाव और दालि और पापड़ देखलिए हँ। और अब जे छै से मिठाई स्टार्ट भऽ गेल हँ। और मिठाई में एगो और ट्रेडिशनल चीज देखलिए हँ फर्स्ट टाइम कि अहाँके खस्ता जे होइए अहाँके दूध के साथ जे ब्रेड टाइप में आबैए खस्ता, देखैत हेबै ई। एकरा जे छै से हमरा लगैए दूध में जे छै से फुला कऽ एहिके ऊपर में क्रीम लगा देल गेलै हँ। तऽ ई फर्स्ट टाइम ई ट्रेडिशनल देखलिए हँ। और मिठाई के साथ जे छै से हमरा सबटा जवार खाय लए आयल यऽ। देखियौ साइकिले से पहुंच गेलियै रैयाम। आ देखियौ रे, ई सब जे छै साइकिल से आयल हँ, सबटा उस्ताद साइकिल वाला छी। हाँ। हम तो साइकिले से पहुंच गेलहुँ जवार खाय लए। चलू अब जाइके जे छै से टाइम भऽ गेल हँ, तऽ फेरसँ कोनो आओर वीडियोमे मिलब। और आबै कलामे शिवम बाबू आओर नमो जी जे छै से पैदल आबि गेल छलथि, तऽ जाय कलामे हुनका दुनूके एडजस्ट कऽ कऽ सभगोटे आब निकलि रहल छी। आओर जे छै से ई जतेक खेलहुँ हँ सभटा फेर पचि जायत, ब्रेकर तत यऽ गाँव जाइत जाइत, आओर ओहिके आनन्द साथमे जे छै से सभगोटे। और नमो जे छै से पान खा लेने छथि और हुनका ने पीत फेंकैके जगह नहि भेट रहल छै, तऽ आब हुनकर जे छै से किछु हम पूछि लेबै तऽ नमो अखन किछु नहि बाजतथि। और ई पीछाँ लटकल छी और एन्जॉयके साथ छोड़ि रहल छी वीडियो। तब तक ले नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। पैदल सनकोर तक आयल हँ, फर्स्ट टाइम लाइफ में, लाइफ में फर्स्ट टाइम। आ इतिहास रचि देलक हँ शिवम। आ नमो आयल हँ पैदल, पान खा के पूरा चकमचक। पान घोटि गेल नमो।